नमस्कार, जय भारत न्यूज में आपका स्वागत है। मैं हूँ आपके साथ गौरव झा। तो आज मैं चर्चा कर रहा हूँ, सर आपका शुभ नाम? हमारा नाम भूरन राव। भूरन राव, तो आप मतलब किस पंचायत से मतलब कि बिलोंग कर रहे हैं? फुलहारा पंचायत। फुलहारा पंचायत से जो कर रहे हैं, तो नल जल योजना मतलब कि वहाँ पर सुचारू ढंग से मतलब कि जो सरकार के द्वारा किया गया वो चल रहा है क्या? नहीं चल रहा है। नहीं, तो मतलब कि वहाँ के जो लोग हैं उनको मतलब कि मनरेगा के तहत मतलब कि जो जॉब कार्ड मतलब कि इशू किया गया था उस पर जितने मजदूर हैं या फिर कामगार लोग हैं उनको रोजगार मिल रहा है? हमारा कोई रोजगार नहीं, हमारा तो मिलता हम लोग हम लोग को कोई सुफल नहीं है। अच्छा अच्छा, तो आइए जरा थोड़ा इनसे हम बात करते हैं इस विषय को लेकर। तो सर आपका शुभ नाम? शुभ नाम हरी शर्मा, फुलहारा पंचायत वार्ड नंबर 14 से बोल रहे हैं। लोगों को कोई भी काम का कोई रोजगार नहीं मिलता है, नहीं नल ठीक से चलता है, नहीं पाइप कहीं लगा हुआ है, टूटा फूटा सब जगह। जैसे कि आप देख सकते हैं कि फुलहारा पंचायत के वार्ड नंबर 14 से ये हैं और इनका कहना है कि इनके क्षेत्र में नल जल योजना की भी स्थिति बिल्कुल ही खराब है और मतलब कि मनरेगा वहाँ सबके काज भेंट रहा है कि नहीं? कुछ कहीं नहीं सर, कहीं नहीं, कुछ कहीं नहीं सर। बोलिए बोलिए। मनरेगा के तहत में सर हम लोग को कुछ नहीं मिल रहा है। नो नल जल सही से चल रहा है, हम लोग को कोई सुविधा नहीं मिल रहा है सरकार की ओर। नाम पूछे ना। अहाँ का नाम की भेल? नाम हमारा सर बूटन राम हुआ। अच्छा, अहाँ कौन पंचायत में छियै? पंचायत फुलहारा पंचायत वार्ड नंबर 14 में हम लोग की है। अच्छा, वार्ड नंबर 14 में अहाँ सब छियै। तो अहाँ सबके मतलब कि मनरेगा के तहत मतलब कि जे कामगार लोग सब रहथिन तो हुनका सबके काज नहीं भेट रहल छै? कुछ कहीं नहीं काज भेट रहल छै। जाहिमे कि जे अथी कार्ड बनल, मनरेगा के कार्ड भी बनल छै, वो लोग बेरोजगार भी बैठल छै, कोई व्यवस्था बात नहीं छै। मतलब अहाँ कोन नंबर वार्ड में छियै? 14 वार्ड नंबर 14। 14 नंबर वार्ड के मतलब कि वार्ड कमिश्नर के छथिन? सुधीर राम वार्ड कमिश्नर छथिन। तो मतलब कि हुनका सबसे अहाँ सब मतलब एहि मैटर के लए के बात सब नहीं केलिए? कुछ बात करै छियै, हैं क्या रहि जाइ छै, कहै छै अब मुखिया करे करते कि हम करबो या करबै, कुछ बोल के निकलि जाइ छै। बुझि गेलियै? ताहि बीच में हम सब बंद केने छी कि जे ओकरा अगर बेसी टाइट छै तऽ ओकरा मारि करऽ पड़तै। तऽ कहै झंझट के करतै, हम मजदूर आदमी छी, झंझट से साइड लेने छी, सरकार के केवल सहारा लए रहल छी बस। भए गेलै। जेनाकि देख रहल छी कि हिनका सबके मतलब कि मनरेगा या फिर इंदिरा आवास अहाँके भेटल की? हाँ, इंदिरा आवास में भेटल यऽ पूर्व में 25,000। अच्छा अच्छा, जेनाकि कहलखिन कि हिनका इंदिरा आवास भेटलै हन, लेकिन नल जल योजना के स्थिति बहुत ही दयनीय छै और मतलब कि कहलखिन कि और इंदिरा आवास में मतलब कि कते खर्चा मतलब कि 5,000 रुपया खर्चा लेलो। 5,000 रुपया खर्चा लेलक? हाँ, 20,000 में 5,000 रुपया खर्चा, 25,000 में 5,000 लेलक, 20,000 में कहीं मकान बनले, झोपड़ी बना के छोड़ि देलक। जेनाकि हिनका 25,000 रुपया में मतलब कि 5,000 रुपया घूस के रूप में लागि गेलै। और के लेलक अहाँ से पैसा? हमरा सब समिति लेल। अच्छा, समिति मतलब कि के छथिन वहाँ के? समिति रहथिन ओहि समय में किशुन शर्मा। अच्छा, किशुन शर्मा रहथिन। अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै। जेनाकि मतलब कि देख रहल छियै कि मनरेगा में मतलब कि हिनका इंदिरा आवास के नाम पर भी काफी पैसा लेल गेलै हन। जेनाकि अहाँ सब देख सकै छियै एहि चीज के, हिनका सबके एको गो रोजगार सब नहि भेटलै हन। तऽ और खबर के देखे के लिए हमरा सब बनल रहू जय भारत न्यूज पर। अपना वार्ड के 3-4 गो तनिए मिल गेल।